एहिठाम मैथिलीमे लिख कऽ जनकपुरमे सी डी ओ कार्यालयमे निवेदन देबै तऽ लेत? एहिठाम अदालत नहि किया नहि? मैथिलियो नेपालके भाषा छी, ओहो छी, भाषिक भेदभाव छै। ई जे लैंगिक, भाषिक, धार्मिक, जातीय भेदभाव और असमानता छै, ई एहि देश के समाज के सबसे बड़ा खतरनाक कैंसर छै, जे तरक्की के ओर सब अगाड़ी जाइ रहल छै। एहि कैंसर के, एहि विभेद के उखाड़ि कऽ फेंकऽ पड़तै और स्वतंत्रता, समानता, सामाजिक न्याय पर आधारित समाज के निर्माण करना है आई के युवा पीढ़ी के महत्वपूर्ण लक्ष्य और योजना। आई के युवा देश के निर्माण में सहभागी, आई के युवा दुनिया भर में, नेपाल में, यूरोप में भी, अरब में भी पर्यावरण नष्ट हो रहल छै। कमाई छै 3-4 टा देश, ओकर औद्योगिक, रासायनिक, आणविक क्रियाकलाप से जे प्रदूषण वातावरण फैलैए, पूरा पृथ्वी संकट और तापक्रम बढ़े जा रहल छै। एहि सब बचाव के लिए संसार भर के युवा सब, विभिन्न मुल्क के युवा सब पृथ्वी बचाओ अभियान में लाखों युवा सब, नेपाल के युवा सबके भी एहि अभियान में योगदान दिया। सामाजिक असमानता के विरुद्ध, समाज में जे असमानता और भेदभाव से देश जैठाम सामाजिक असमानता का अंत करे, आर्थिक असमानता का अंत करे, आर्थिक समानता, समावेशीकरण के लिए, समानता और समावेशीकरण के लिए, भ्रष्टाचार का उन्मूलन के लिए, संघीय गणतंत्र का मजबूत करने के लिए और युवा वर्ग के कौश के आधारित संगठित भऽ के पड़े, तभी ई भविष्य देश के भऽ सकै छै। एहन देश जहिठाम आम भेद, सामाजिक आर्थिक भेदभाव, जातीय भेदभाव और बहुत बड़ा देश के जनसंख्या के साथ भेदभाव करे, वो देश में न कभी शांति संभव छै, न तरक्की भए सकै छै। एहन कोनो देश में तरक्की भेलै दुनिया में जाहिमे भीतर में अपने जनता पर भेदभाव करू? ई संभव नहि। ताहि दुआरे ई असमानता, भ्रष्टाचार और पर्यावरण के संकट के विरुद्ध में भी युवा वर्ग के आगे बढ़े पड़ते। अखन देश में शिक्षा प्रणाली चौपट छै। शिक्षा में सुधार कर, शिक्षा में सुधार कर, उद्योग धंधा के अगाड़ी बढ़ा और रोजगार दो। शिक्षा और रोजगार हमारा अधिकार और और नारा हुआ पड़े, शिक्षा और रोजगार हर युवा के अधिकार, ये देख रहे, ये देख रहे, एहि तरह से अगाडि बढ़ाओ जे आवश्यकता आइ मुल्क में छै। युवा सबके खास करि आइ देश के युवा बहुत बड़ा और निश्चित भविष्य की ओर जा रहा है। अहाँ सबके लगैए काल्हि की भविष्य सुनिश्चित ककरो छै? ककरो भविष्य सुनिश्चित नहि छै, कोई सेफ नहि मिलै छै। कारण एहन यात्रा पर देश के लऽ जा रहल छै कांग्रेस कम्युनिस्ट सब, जकर कतौ कोनो उद्देश्य नहि छै। ताहि दुआरे अब चुनाव आबि रहल छै, युवा सब जनता के सचेत करऽ पड़त। जे 35 वर्षमे ई सब की काम केलकै, कथी लए भोट देबै। 35 वर्ष के अहाँ सबके बहुत के उम्र 40 भेल। 35 वर्षमे एकोटा उल्लेखनीय काम कहू तऽ भेल हो कोनो एकटा क्षेत्रमे? भ्रष्टाचार तऽ सब क्षेत्रमे, लेकिन काम कोन क्षेत्रमे? ताहि दुआरे एक्सपेरिमेंटली एकदम प्रयोगसँ, 35 वर्ष के प्रयोगसँ ई साबित भऽ गेल कि एहि देशमे कांग्रेस कम्युनिस्ट के नेतृत्वमे न देश विकास कऽ सकै छै, न उद्योग धंधा आगे बढ़ि सकै छै, न कृषिके विकास भऽ सकै छै, न नीक शिक्षा भऽ सकै छै आओर रोजगार दूर भऽ। 35 साल के समीक्षा केलासँ आओर अब फेर वएह अनेक जाल जे छै, जकरा युवा सब जे छै गलहत्था मारि कऽ किनार पर पहुँचा देतै, ओ फेर आबैके कोशिश करि सकै छै। ताहि दुआरे जे छै ओकरा सब जनताके सचेत करऽ, खुद सचेत होबऽ पड़लै, जनताके सचेत करऽ पड़लै आओर भ्रष्टाचारके विरुद्धमे अभियान चला कऽ भ्रष्ट तत्व सबके एहि बेरके चुनावमे भ्रष्ट तत्व का, भ्रष्टाचारी के सफाया करो, चाहे वो कोनो पार्टी के किया ना, भ्रष्टाचारी सबके सफाया करके अभियान छोड़ल जाय जनता के। तब की हेतै? आबै वाला लोग काम भी करते आ भ्रष्टाचार करै लए डरेबो करतै। भ्रष्टाचार जखन मुक्त हेतै तऽ विकास आगाँ बढ़बे करतै ने। तऽ ओहि अभियानमे होइ छै। युवाके पास दुईटा शक्ति होइ छै। एकटा शक्ति होइ छै जाहिसँ ओ सुन्दर भविष्यके सपना देखै छै जे हमर समाज मोबाइलमे देखै छी, टीवीमे देखै छी, दुनियाके समाज कतऽ चलि गेल, हमरो एहन। ई एकटा सपनाके शक्ति युवा सब। दोसर, वही सपनाके साकार करऽ वाला भी शक्ति युवे। दोसर शक्ति साकार नहि कर सकै। युवा सबके सपना भी देखू। जे सपना नहि देखै छै, ओ युवे नहि छै। सपना भी देखू और वही सपना के साकार करके लेल संगठित हो और आगे बढ़ो। ये दूटा शक्ति साथ में, ई दोनों शक्ति के प्रयोग ई कहल जाइ छै। जब युवा जब जब